देखियौ, आइ हम एकटा सच्ची घटना बता रहल छी। एहि दुआरे बता रहल छी जे कनि सभगोटे सावधान रहब, किया तऽ ई जानकारी जे छै से सभ तक पहुँचनाइ बहुत जरूरी छै। ई चीज हमरा सङ्गे भेल छलए तऽ कहलियै जे अहूँ सभ सङ्गे कनि साझा कऽ लै छी जे सभगोटे सावधान रहब। हमरा सङ्गे ई घटना घटल छलए, ई बिल्कुल सच्ची घटना छै आओर ई जे छै से ककरो सङ्गे भऽ सकैए, ताहि दुआरे सावधान रहब कनि। ई कहानी एहि तरहसँ छै जे देखियौ, ई जे हमरा सामनेमे फोटो छै ने दहिना साइडमे, ई हमर बड़की बेटी जमायके विवाहके टाइम छलै, बुझलियै। आओर ई विवाह वगैरह ठीक नहि भेल छलै, तहन हम जे छै से कलकत्ता गेल छलियै देखा सुनीके लेल। हम दुनू गोटे गेल छलियै, हम दुनू पति पत्नी देखा सुनीमे गेल छलियै। आओर ई जखन हम ओतऽसँ रिटर्न होइ छलियै ने, तऽ हमरा गंगा सागर ट्रेनमे टिकट छलै। साँझके ओ ट्रेन जे छै से 5:30 बजे तक खुलै छै कलकत्तासँ। आओर ई ओ ट्रेन पकड़ि कऽ जखन आबै छलियै, हम बिहार अबै छलियै, दरभंगामे अपना ओ ट्रेन उतारै छै गंगा सागर ट्रेन। किया तऽ एहिठमन गुजरातसँ हमसभ सीधा कलकत्ता गेल छलियै आओर ई कलकत्तासँ देखा सुनी सब भऽ गेलाके बाद, बात विचार भऽ गेलाके बाद, हम आओर ई अपने छथिन दुनू गोटा जे छै से गाँव ओतऽसँ जाइके प्लान केलियै। तऽ उएह गंगा सागर ट्रेनमे हम दुनू पति पत्नी रहियै। ओहि टाइममे टिकट जे छै से हमर स्लीपरमे भेल छलै। बहुत ही कोशिश केने रहियै ए सी डिब्बामे, लेकिन अर्जेंटमे जे छै से स्लीपरमे टिकट भेल छलै। आओर ई स्लीपरमे जे भेल छलै ने से साइडवला नहि होइए, खिड़कीके बगलवला ओ सीट छलै हमर सबके। तऽ बैसै लए तऽ हमसब जे छै से एकेठाम ओही सीटपर बैसल छलियै। आओर ई सुबह सुबह जे छै से लगभग 4 बजेके आसपास ओ ट्रेन बरौनीके आसपास आयल छलै। आओर ई हमरा जे हम सुतल छलियै, ठण्डीके टाइम छलै, जगलेवला सुतल छलियै। आओर हमरा पर्स जे रहै छै ने, हैण्ड बैग लेडीजके, ओहि पर्समे जे छै से हम बहुत सारा पैसा सेहो लऽ, लगभग 30,000 तक रुपैआ ओहिमे छलै। किया तऽ हम सासुर जाइ छलियै आओर हमरा भेल जे ए टी एम वगैरहके तऽ गाँवमे दिक्कत रहै छै, तऽ कलकत्तेमे हम पैसा ए टी एम सँ निकालि कऽ ओहि पर्समे राखि लेने छलियै। हमर कानवला एकटा सेहो छलए, सोनाके घड़ी छलए, आओर हमरा हिनकर अपन जे छै से फोन सेहो ओहिमे छलै, हमरो फोन ओहीमे छलै पर्समे। आओर की कहू, ओहिमे आओर एकटा दूटा जेवर सब हमर छलए। लेकिन देखियौ, कोनो चीज जाइके रहै छै तऽ ओना तऽ हमसब पर्समे नहि राखै छलियै कोनो चीज, लेकिन ओ विवाह दानके आओर ई देखा सुनीके एहि सब चक्करमे ने ओहि पर्सेमे हम ई सब चीज धऽ देलियै। आओर कहलियै राति भरिके तऽ सफर छै, एतेक डर नहि करबाक चाही, किया तऽ हमसब गुजरातमे रहै छियै, ई सब चीजके गुजरातमे एतेक जादा छै नहि, तऽ ओतेक आइडिया नहि छलए। आओर ओहि पर्सके हम ने माथाके तरमे रखने छलियै, जेना लोक तकिया वगैरह लै छै। आओर ई अधनीनू जकाँ से कनिक हम नीन्द लागि गेल छलै हल्का, नहि जागले रहियै नहि सुतले रहियै। आओर ई बरौनीके आसपास जखन ओ ट्रेन एलै ने, तऽ हमरा नीन्दमे की लागल जे हमरा सिरमाके पास केओ ठाढ़ छै। तऽ आ सचमे ओ चोर छलखिन आओर ओ ठाढ़ छलै, लेकिन हम बुझलियै कि जे ओहिना केओ व्यक्ति ठाढ़ छै। लेकिन जेँ कि बरौनीके आसपास ओ ट्रेन जे छै से स्टार्ट भेलै, पहिले तऽ ट्रेन रुकल छलै, आओर हल्का हल्का जहन स्टार्ट होइ छै ने, तखन ओ माथा तरसँ बैग सटाक दऽ घीच लेलकै हमर। आओर जेँ कि सटाक दऽ घिचलकै आ जा हम उठलियै, बैग घीच लेलक, बैग घीच लेलक कहि कऽ बैसलियै, आओर हम सब कि दू चारि आदमी जब तक दौड़ कऽ गेटके पास जइए जइए, तब तक ओ स्लो ट्रेन छलै, लेकिन ओ कूदि गेलै ट्रेनसँ आओर गेटके पाससँ। हमसब हुलकी मारिके एनाके देखलियै, लेकिन हमर अपने छथिन सेहो पीठेपर कूदऽ लगलखिन जे नहि पकड़ि लेबै, एहिठाम कुदलै हन। लेकिन हम हुनका पाछूसँ पकड़ि लेलियनि जे ओकरा सबके कूदैके हैबिट रहै छै आओर ओ सब कुदि गेलै, तऽ आब छोड़ू। आ हिनका हम नहि कूदऽ देलियनि, नहि तऽ ओ घटना जे छै से जादा भयङ्कर हमरा लए भऽ जैता। चीज जे गेल से गेबे कयल। लेकिन हम ई बात एहि दुआरे कहि रहलहुँ हन जे ओहि डिब्बामे, ओहि ट्रेनमे, गंगा सागर ट्रेनमे हम कानऽ पीटऽ तऽ लगबे केलहुँ, किया तऽ हमर जेवर सब सेहो छलए ओहि पर्समे आओर फोन वगैरह सब चीज ओहिमे छलए, पैसो छलए सबटा। तऽ हम कानऽ लगलियै तऽ पूछताछ करै लए पुलिस वगैरह सेहो आबै छै ट्रेनमे ने। तऽ ओ जे पुलिस एलै ने हमरा लगमे पूछै लए, से हुनका ई जादा मतलब जानैके इच्छा छलनि जे अहाँके ओहि पर्समे की सब छलए। आओर जेना जेना हम कहै छलियै सब चीज ओ लिखैत जाइ छलखिन जे ई छलै, ई छलै, लेकिन कोनो जे छै से सहयोग नहि, कोनो तरहके कान बात नहि। सब एक दोसर पर जे छै से अहाँके ओतऽ कार्रवाइ करू, ओतऽ कार्रवाइ करू, रेलवेमे करू, तऽ मतलब सबटा घोलटाबैवला बात छलै। हमसब लहेरियासरायमे जहन उतरलियै तखनो पुलिस स्टेशन गेलियै आओर रिपोर्ट करबेलियै, लेकिन सबठामन जे छै से लिपे पोतीवला बात छलै। बस हमरा तऽ इएह लागै छलै जे हिनका सबके हिस्सा की सब चाही ओहि बैगमे सँ, ओहि दुआरे जे छै से जानकारी खाली लेबऽ चाहै छथिन जे ओहि पर्समे अहाँके की सब छलै। आओर कोनो हेल्प केओ नहि केलखिन। हमर बहुत सारा सामान एनामे चलि गेल। तऽ हम एहि दुआरे ई बात वीडियो बनेलहुँ जे सफर करै छी ने तऽ कनि सीख भेटै छै आओर सावधान रहब सबगोटे। आओर भूलसँ भी हैंड बैगवला पर्समे कोनो भी सामान नहि राखब। ओना तऽ नहिए राखैत हैब, हम तऽ गलती कयने छलहुँ। आओर नहि राखब, लेकिन माथा तरमे तैयो ओ पर्स नहि लेब, किया तऽ घीचैवला जे रहै छै ने, जादातर माथे तरसँ पर्स घीच कऽ भागै छै। तऽ हमरा सङ्गे ई घटना भेल छलै तऽ कहलियै अहाँ सबके बता दै छी।